यो कथी एगो बात कहू? बोल ना। अहाँ के कतौ जाय के रहत ना त अगाड़ी के मेन गेट से नहीं जाब, ई पिछवाड़ी के गेट से जाब। आ मारबो एक अथी जे कहि दै छी, दिमाग नहीं हुए तोर। हम कहियो जे पंचायत नहीं बैठो नहीं बैठो, तैयो गेलो भाई कथी गेलो अथी कर त जो। हां त की करियो, हम कहलियो कोनो न कोनो सॉल्यूशन निकल जायत। तोरा सॉल्यूशन लिखै हम, हमरा बहुत डर लगे। तोरा ओहने डर लगै हो भैया। हां कनिया कथी कहू अहाँ सबके करली है, अहाँ सब कोनो करनी पड़ली हमरा साइकिल कनिया ठीक करल को नहीं ठीक करल के कहलो के यही दोनों के बजा के अंदर तब ये ठीक कर। जब आ जाए हम नहीं जाब गो या हम न जाब, दोनों प्राणी जाब। आ कहू बकरी एकरा बना देते, बकरा हमरा बना देते, हमरा बाबू हम न जाबू। हम जाओ जाओ अपन घर वाला अपने से ठीक करा लूगा। बकरा गोर हाथ ध के पकड़ियो जे हमरा साई के ठीक कर द, ठीक कर द त तू ठीक करैहा आ हम नीक धामी के जाय छियै। हां तक तब ओकरा सिद्ध करबे। भैया अहाँ सुनने जेबी तो वो ठीक नहीं करते, कल कहीं के बजा के आनेला। तू जा ना गोर पकड़ियो, घर से नहीं निकलियो, ओकरा घर से अपने ठीक कर देतो। तो जा ना जे कहै छियो जे कर, तू जा। कहियो बोलू डमरू दुनू प्राणी नहीं आयल है, घर में मरि गेलै कि कथी भ गेलै, गेट लगा लेने है नहीं अबै। नहीं मानती तब मानबे करतै, कहबै बोलू डमरू आ ओकर घरवाली मरि गेलै घरे में। अच्छा चल कहियो देखली भाई सर अधी जे मरि गेली नहीं कहबै त केना होतै, सब तोहर काल धरू तोरा हम कहै छै यौ पंचायत नहीं बैठो घर में कत गेल या पहिने घर से निकल। भाई सर अधी के बेटी कही के my कुत्ता के ना अपने घरे राख ले छी, बड़ सुंदर भ गेले। हां ठीके कहे कनिया रे, कनी नीक कुत्ता ते वफादार कोई होय है ना। सही बात कहै कुत्ता ते वफादार कोई ना। बुझाई सुधर गेले आब। न साइड में बैठो ना, छी छोरा वाली साला आदमी रहली बन अपने के बैठो ये बलू बना देता आदमी फेन। की भेल नहीं आला ई चाची घर नहीं बुझा को तू चल उल गेल है। बढ़िया है, अब अपन साइकिल लू आ घरे जा। ये कागी है कहीं हमरा साइकिल ठीक कर दिएला। अब कोई नहीं गलती करती, आपको तो करती नहीं त मसरवा के मार उड़ देबी कहीं न ठीक कर दिएला। भले बना दे भले, हम त कछु पारा बना दे पारा। एना नहीं बाजू ना, साचो कहै छ। हां साचो कहै छ। त एकटा बात कह दियो मर्दवा के ठीक जे कह देत कि नै, आ तकर बाद जे लबड़ी फुसियाई वाला बात केलका त सीधे कथी बने त नै बन त खोजइयो नै सकबा। हे कनिया एना सुन, एकरा ठीक क द बुझल? हां ठीक क दिया। हां क द त हमरा दिया त षड्यंत्र नै ककरो लड़सतै ना। हे नै राजत कनिया आब ठीक नै रास्ते गई जे ठीक क द। ओ बाबा मैंने ठीक क देलिए दीदी ये भय गेल आओ ना साइकिल। हमरा तू कुत्ता बनेने छले ना, आ हम पुलिस केस करबू तो। हे कथी कहलिए? पुलिस केस करबै? हां अखनी नजारा देखा दू। हम छोड़बे नहीं ओकरा, हम ओकरा पुलिस कंप्लेंट का के छोड़बे। बाबूजी केना अभियो बोलिए एकरा नहीं डर कन को कुड़ीवा कुत्ता चला बनु त तोरा कत कत लगने चिचियाई छलियो आ पुलिस केस जाइबे कोरिया। ए अहाँ के ओतनु के त मन शांत नहीं भेल ने। ठीक है रुको निकल छोड़ दे छोड़ दे यार। नहीं हम ओकरा छोड़ दे तुम बाबा बकला बना दे तो मछली बैंक बीच के खाइत रह मुंह बाका। हे कनिया चल गेला बुझल, आब जे एना ओना करतै ना। सुनू हे धीरे धीरे सब जान जतै जे बंगाल वाली एना ओना करी छै, पूरा टोला मोहल्ला सब जान जतौ। एले ले सब कांड कनी कम कर। हमसे काहे मुंह लगाई? तो हमरा से कैला मुंह लगती तो दोसर उपाय है ना, है कि ना? अब सबके तू मुर्गे बनेबी, बकरिये बनेबी, बैले बनेबी, निमन बात हो। कथी करते कथी करते? हमके बड़ा मजा आवत है ई सब करे में। मजा के चक्कर में लाग जा तू सजा तोरा। ए तू हमें चिने बजनी त हम फेंक दबो। दुनू अब बन गेले जादूगरनी। चलियो कथी कहि द आवे ले ककरो। ई त हमरा जहिए छड़कारी केले रहे ओहे दिन हमर मन सनक गइल बा, एकरा त ओहे दिन से देखत रहली। देख अब हम त जाय छियौ बंगाल फेनु, ठीक है? हम न रहबू घरे त केकरो कुछो तू सब करिया ही ना, बुझले? हम कथी कर से कनिया के कह दुनू रहबे जनिए घर में, बुझली? एगो के बनेबी कहीं पूरा गांव मिल के मारे लगतौ, ते लेल अपन चाल व्यवहार बचा के रखिए, ठीक हो? केकरो न कतू कहिया ही। हमरा कोई कुछो नहीं कहते ना तो हम केकरो कुछो नहीं बनेबे, चुनियो न बाबू। एहने एहने रहिए तू, ठीक है माई? चल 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 गाड़ी छूट गेल। सुनी ना जय हनपुर बाबा बोलमुआ जादू हमारे बंगालिनिया। तू छीते छे बगली ने तब हमरा पर के जादू मारत? तैयो बंगलिया से बड़ खच्चर होय हमरा मालूम छे। सुन ना अहाँ दोसर देश चल जाओ, बंगाल नहीं जाओ। तू टेंशन ना ले, कौन मर्दबा हम ना छी बिगड़े वाला। बंगाले जब बुझले तोरो दोस्त सबसे भेंट घाट क के आबू हम। ठीक है जरूरी नहीं दोस्त ला जाए के सब टोना मंत्र जाने है। ओते टेंशन न ले अब हमरा जाय दे निमन से रहिए कर गांव में न केकरो का तू कहिया आई तू हे जोन होते मुआल है जोन गोर लगी छियो खुश रह जो का निमन से रखिया है बुझले होते होते जीते रहो चंद्रमुखी जो चंद्रमुखी चल भाई हां नहीं काना न चल ते चटके ले काने छ हमरा छोड़ के चल गेले बंगाल एतै न चल ओते की चल नहीं आयो मिक्सर तू जब हां तू जब ये न सुन न नहीं जान कमा के चल एतै न मर्दा बाके कहै छै कतौ नहीं जाइले त गाम के मत चल जाए हमरा घरे छोड़ दे। ये काकी हां अरे की माने या की भेला बम बम चल गेलै न बंगाल फेरो कमाइल। ये काकी एक दाब गेल त एक ककरा उठा के आनल अब दोसर बेर गेल त दोसरो के उठा के आनल। ए दीदिया एहन बात नहीं बात त फेरो कुछो बना देबा के। ए गलती भ गेलै कनिया हे हम जाइ छी कइलो मना सनसन करैत रहै छ हैं नीके के बात कहलु आप हमर पुतो गोगल कुछो बने त तू वापस नहीं लाबत। ए भन्ने चल गेलै बम बम आब ए मोगी के कुछो करै ले पड़ते। ए मर्दबा छलै त बड अटेरी देखाइ छलै न जाइ छी कुछो करै ले पड़ते। ये भौजी केला बजेली हमरा कहू ना। सुनू ना एगो बात कहै छी अहाँ के। कहू ना कहू। सुनू ना। हां एगो बात बुझलियै कथी? बम बम जे छल हाँ, बंगलिया घर वाला सत्तरी के बेटा हां उ बंगाल फेर चल गेलै। है सच में? हां बाप रे बौआ। हां लागे कि ओए मोगी को कुछ न कुछ करै ले उपाय लगाइल पड़त। हां ई त बड़का खबर सुना देली हमरा। हां या बौआ अहूं के बना देला छल कुत्ता। हां हमरा हम एनी ओनी घुमे चले हमर घर वाली के हुनका ठीक करबैला। यो हमरा त बताओ क्या बना देले छल। हां घुमत रह डमरू भैया। लेकिन एकरा ई मुगी के उपाय लगावे पड़ली। हां उपाय त लगाइए ले पड़ते अनाज छोड़ के नहीं हेतै। हां एकरा एई समाज से निष्कासन करही पड़ता है नहीं त बाप रे केकरो बकरी बना दे है हैं केकरो बतख बना दे हमरा कुत्ता बना देने रहे। देखू ना दोनों सोच तो मिल के बकरी छगड़ी के पूरा निठल्ले छोड़ दे है। हां हां अनि सुनो ना अपनो के दोनों जना मिल के हां कुछ करे ले पड़ते। अरे भौजी अहाँ के देखल है कोनो बढ़िया धामी? हां है हमर नहिरा में है। हां चलू ना ओकरा बुते ठीक बात है भ जेतै। कथी के मीटिंग दुनो गोरा करै छी? ए कन्या आउ ना बैठो ना। उठले मर्दबा चल ना। है ओना केला अहाँ बजै छी हैं हम एकटा जरूरी काम में आयल छी भौजी से भेंट करे। अपन त चाल त नहीं छोड़बे ओकर बात करने रहे त कुत्ता बनले आ फोन वास्ते ओकर बात मानबे त सुगर बनबे एथी में खत्ता से मोंघराइल रहबे। चुपचाप तू अपन काम कर चल जो बुझले। चलो भौजी अपना सब जे दुनिया जे एकरा कोन काम भ गेल एकरा अब चिछेनी वाला के कथु होतै तब हम कथु नहीं करबे जे मन कर से करब एकरा से हमरा कथु न हम जाय छी। की करे छ कन्या जा ये ना कल मन में हम बैठल छ। माय हमरा के नहीं निक लागता। नहीं निक लागे छ? माय उ रहै छले त हमरा ई सोरो में जिसका दे छले बड़ा याद आवत हमके ओकार। कइलो कानै छ तू पैसे कमाइ ले गेल छै न कमा के चल लेते हमर बेटा चुप नहीं कान। माय हमर ओकर बहुत याद आवता। कनिया नहीं काना न पहुंच जता न त तोरा अपने फोन करता धीरज बान्हा न हमर बुटकी हमर बंगलिनिया पुतो कते सुंदर छै। नहीं नहीं कान नहीं कान देखी त केना दिया पुता में त कान नहीं है। ये काकी है कोना छियै? हैया जे नहीं देखै छियै भौजी से काम है हमरा। कोन काम है बैठू ना कथी काम है बाजू ना। हे काकी एगो छोरा से नै हम बड़ प्यार करै छियै हमरा धोखा द देलक। ए धोखा द देलक? हां आये बौआ कल्ला धोखा द देलक उ दोसर छौरी के चक्कर में उ सरदवा हमरा छोड़ देलक त हम कथी करू? ए बाबूजी ए हे अहाँ ने सब कुछ कर सकै छियै हमरा सरदवा बड़ा पीत लगल पीजकरा बना दो ना बिलाई मुछ खाइत ती मार मार के। ए बाबूजी ए बना दे। हे ओहन काम हम सब नहीं कर छी बुझली कि ना चुप रह जा त छोड़ देली हम सब काम। ओ बौआ हम सब छोड़ देली काम जाओ त मैं कर देली हमर मदद में। ये मदद नहीं सुनै छियै प्यार से पछ दे समझे त जाइ छी आब आगे कहू ना जे ना ना मतार के कह बिलाई बना दे मतार जी कया ई कथी कहै छै कनिया ई छौरी जे है ना छिते है 10 नंबरी